की शौचालय बना लेबै। आब देखै छियै अगर भैया भेजैया ने रुपैआ पैसा या। हँ, नहि नीक लगै बना छै। लेबै, बुझलियै? सबसँ बरसा बुनीमे दिक्कत भऽ जाइ छै। आब चलू बनबै। हँ। माय हो, तऽ देखाइ अल्लू वाला। अपने सब दिन के आबै छथि, हमरा नहि ने आनै छथि। देखी आइये। खुनुआमे हमरा नीको नहि लगैया। अहाँके बुझऽ नहि अबैया, कहै छै सब दिन कनिया होइ छै लोक, आँय? आ सब दिन डोली माथा पर चढ़ै छै? 2 साले 4 साले एक परतार लोक कनिया रहै छै, तकर बाद पुरैनिया हेबै ने तऽ कनिया बनै लए शौख लागत। आब हमरा शौख लगैया कि जे हमरा कोइ के घरमे बैठल रहत, आँय? नहि ये दीदी, चल। अखनी भिन कऽ देब तऽ सौंसे दुनिया बौआयल फिरब। नहि, हमरा नहि करबै कहियो। कतऽ जेबै? चल, नैहर मे जाइ छी, चल। कनि चारू कात ताकि लो। अरे बाप रे बाप, ई कए दिन से अहाँके बाथरूम नहि भेल रहे जते गंध तोड़ने छी? इएह तऽ आइ मुरई के परोठा पकेलखिन हँ आ बात करै छै। ओ, मुरई के परोठा से हँ। एते महकै छै ने। हमरा दूसै छथि, ई कए दिन से नहि अथी केलखिन हँ। देखियौ, ये गेलियै चौक पर ने, से समोसा संगे जे प्याज दऽ देलकै, ओहे बदबू करि रहल छै। बोकरा जायत जेना बुझाइया। ये कनिया, बाप रे, एते कहूँ गंध तोड़लक, ये लगै छै जेना माल जाल खा खा के एलै हन तहिना, आँय? हँ, माल जाल खा के एलियै, ई की कऽ के एलखिन हँ? ये कनिया, की कहूँ, ओ बसिया लगैया पेखाना के साथ साथ बोकराइयो जायत हमरा एतै। बसिया रोटी आ अचार आ मुरई जे ऊपर से खा लेलियै ने, बुझाइए ओहे लए मुँह दुखै छै। बुझलियै ने? केओ आबै नहि। ई देखबो तऽ आब जखन एलियै हँ, बाहर मे हक गेल तऽ बढ़िआँ से हकि कऽ जेबै। लेकिन दीदी, आब जखन एलहुँ हँ तऽ भरि मोन कऽ लिअ के झाड़ि कऽ झाड़ा फिरे के जे छै ने, आनन्दे किछु आओर छै। ई तखन सब भिंडी के बिच्ची लागै छलै, अटकल छलै। रुक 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 रुक, आ, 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 अरे बाप रे बाप। ए, की करै नहि जायब, बनेने छै तखन से। देखियौ कनिया, हमरा जे छै ने, किछु खाइ छियै पचसँ अपच भऽ जाइ छै। तें कहै छियनि, घरे दुआरिमे लेटरिन बना ले लेतथि ने तऽ घरक बात घरेमे रहतै, केओ बुझबो नहि करतै। ई पदै छथि, हम सुँघै छी, हम पदै छी, ई सुँघै छथि। ये पदा पदी छोड़ू, हमरा डर होइत रहैया। नहि तऽ तें कनि देख रातिमे लेथिन। बैठल छी। जाइ छी कनि खेत देखै लए। जहिया से जे सरसो आ रहरिया बाग के लिए खेत में, आइ तक नहि देखे ला गेलियै। देखे ला जाइ छै, कते गो गो भेलै हन सरसो आ रहरिया। बाप रे बाप। ये जल्दी भेल, चलू ने खाना। नहि, रुकऽ ने कनि काल। ओ जे परोठा जे खेलियै ने, से लगैया पेटमे गड़ि गेल यऽ। ममोर दैया? हँ। चलू जल्दी, खाय लए बनेबै। बुढ़वा तऽ आओर साँझे लाठी भाँजऽ लगतै एते अङ्गनामे, तऽ अहाँके ने नहि कोइ किछु कहैया, हमरा तऽ साँझे गरिया कऽ सोच करि दै छै। देखियौ देखियौ, कते गो गो भऽ गेलै सरसो आ रहरिया, आ हम कहलियै जे एखन तक जनमबो नहि कयल होतै। देखियौ देखियौ तऽ कते गो गो भऽ गेलै सरसो। ओहिमे केराउओ देने छलै, केराउ कतहु नहि नजरमे आ रहल है। पूरा देखियौ, फुला गेलै सरसो। हम कहलियै अभी जनमबो नहि कयल होतै। आहि रौ बा, अरे बा, ई के दुनू मोगिया हमरा खेत में हेक रहल है? बाप रे बा। गे गे गे, बेशर्मी बेला जी, गे गे गे, तोरा दुनू के ला शरम नहीं होई हो? हैं, ई सौंसे बाड़ी झाड़ी गाछी वृक्षी छोड़ के तोरा खेतिए पथारी में होगे के सुझाय दो? गे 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 गे, भागे कहाँ छ? भागे कहाँ छ? ए, पीछे रहू ने, हमरा पीछे रहू। केकर बच्चा गे? केकर पुतो छ गे? तोरा सबके कथी लाज शरम नहीं हो जाय हो? हैं, बाप रे बा, केना हम जीवन में खेबै सरसों के पीस के मछली बना के, आ केना रहरिया के दालि खेबै के जीवन में? ए, तोरा सबके हगल पर के खेबै हम? देखथिन काका, एना कुछ जबान भाषा नहीं बोलथिन। कोनो सोसे खेत में हमही आर हेक देलियन देखथिन। तो तो के हगल के देखै दू जगह चोत पार देलियन हन, एते एते के हगल के हन? आँय? हम सब तऽ अखने आबि कऽ खेत में भरि ढेर खाइ छी, लग में घर है तऽ की है, भरि ढेर खाइ छी आ खेती में हो गेल आबै छी। सबसे इलाका छोड़ के हमरे खेती यहाँ के सुझाई दै है। बढ़िया ने छनि जे बगैर पैसा के खाद खेत में डाला रहल छनि, तर भलाई के कहै छै जबने नहि छै। हमरा नहीं चाहिए ऐसन खाद, जाओ अपना खेत में हगू गन। केकर बहू छियै, केकर पुतहु छी? घोघतनी सबके कहे ने चिकन मगे चोरनी आ रौदा में धऽ दे तऽ देख ओकर करनी, से करनी सब है बेशर्मी बेलज्जी सबके। हमर घर बे ओहि पोखरी महार पर छै, ओहि टोला में खोचाइ मार के पुतहु छियै। तऽ ओहि टोला से एनी कथी करे ला हन, एनी कथी करे ला हन? एनी आयल रहियै कनी खेत पथार देखै ला, दुनू दियादनी तऽ कहलियै बैठ जाइ बाप रे छियै। बाप, देखै छियै कतो एको बीता जगह छोड़ने सौंसे खेती में भुरभुरी छोड़ने है। इहे दुनू मौगी परकल है हेग हेग के पूरा घिनेने खेत में, ई भुरभुरी छोड़बे नहीं है। केतनो पूछत अपना ससुर के नाम नहीं कहब, के खोचाइ बुढ़बा है? के नाम लगा देलखिन हन, जैते ने कथी फुसुर फुसुर बतियाइ छी, कथी फुसुर फुसुर बतियाइ कहि छी? देलियन हन एक राति झाड़ा की फिर देलियन हिनकर खेत में, ई हमरा देह में भिड़थिन। है तऽ किया हमरा खेत में हो अखन तक गेली? नीक जकाँ हमर से नहि हमरा देह में भिड़ल हन, एहि बुढ़बा मुसा हमरा देह छुलक। सरनी कहीं के बेलाजी सब कहीं के, निकलू खेती से, जाओ जाओ यहाँ से। देख देख जाय देख लेथिन, कहि देलियन हन भलो मानुष के अगर काज हेतन तऽ हमरा देह में हाथ नहि लगैथिन, नहि तऽ जेने से कऽ देबनि अखन। है तऽ निकलू ने हमरा खेती से। निकलू नहि तखन से गारि देने छै ठलने छै। बाप रे बाप, घोघतनिया सबके छिच्छा बिच्छा जे है हिनकर पुतहु नहि, लक्षण करम हिनकर केहन है? पुतहु नहि घोघतन नहि छनि, हिनकर पुतहु नहि। ए तऽ हमर पुतहु हमरा शौचालय में जाके हो गए, ने खेती पथारी में केकरो जजात में जाके हो गए। नहीं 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 कहै छै अरके के धान होइ छै तऽ बेंग महाजन होइ छै। आ हिनकर शौचालय भेलनि तऽ हिनकर पुतहु शौचालय में जे छनि हो गेलै, जेनाकि हम हमरा सब जकाँ नहि जे छनि खेते पथारी हो गेलै, बड़ी मोछ फलका के तऽ बजैले बेसार माते। निकलू हमरा खेती से। लबर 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 करते चल। बाप रे बाप, घिना देलक पूरा खेत के घिना देलक। आँय आब की करब नहीं करब, एना करै छै तऽ जीवन में खेबै नहि। इएह गल में के केना हम साग खेबै, केना सरसों खेबै, केना रहरिया के दालि खेबै। जाइ छै मौगिया के कहबै सबटा काटि के आ माल जाल के खिया दही, हम नहि गोहौरी में के खेबो साग आ सरसों। देख लेलियै दर्शक बंधु सब, ई केहन गांव घर के जनाना सबके छिच्छा भिच्छा है। आँय अरे लोग घर में शौचालय कथी ला बनाबै है कि घर के इज्जत घरे में रहे, आ ई सब देखियौ खेत पथारी में है के पूरा घिना दै है आ पूरा अथी कऽ दै है। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती दुनू जनाना केलकै ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि। अरे अपना घर में शौचालय बनाउ ताकि घर के इज्जत घरे में रहे।